बेटाके लोक कन्हा पर लऽ कऽ जाइ छलै मेला, दुर्गा पूजा देखै लए जाइ छलै ने। एगो एहन गुरु घंटाल बच्चा बैस गेलै कन्हा पर हिनकर पिताजीके। ओ गेलखिन ओतऽ, सबसँ पहिले कतऽ जाइ छलै तऽ पानके दोकान पर जाइ छलै पान खाइ लए। ओतऽ देखैत एगो एना लागल रहै छलै पानके दोकान पर। ओकर बेटा जे कन्हा पर बैसल रहै, ओ कहै छै, बाबू बाबू यौ, हम तऽ आब अहाँसँ पैघ भऽ गेलहुँ। एक बेर कहलकै, हँ हँ रौ, पैघ भऽ गेलहुँ, पैघ भऽ गेलहुँ, ठीक छै। अरे ठीके यौ, हम अहाँसँ पैघ भेलियै, देखियौ ने। एनामे देखलखिन तऽ पिताजी बुझि गेलखिन। कहलकै, हँ तऽ पैघ भऽ गेली तऽ की बौआ? कहलकै, बियाह करा दिअ ने। एतबी टा छै, इसकुल जेबऽ, नाम लिखेबो, पढ़बऽ तहन। नहि नहि नहि, हमरा बियाह करा दिअ। बड़ जिद केलकै पिताजीके। नहि कहलकै, आब जिद कऽ देलक तऽ पिताजी कहलखिन, हँ ठीक छै रो, करा देबो, लड़की भेटतै तहन ने। कहलकै, यौ बाबू, लड़की तऽ अङ्गने होइ छै। कहलकै, केना अङ्गनेमे छै? के छियै रे? कहै छै, किया मैया? कहै छै, मैयासँ बियाह करबै? जे किया अहाँ हमरा मायसँ केलियै तऽ हम अहाँके मायसँ नहि करब? आब बुझियौ केहन बच्चा सब होइ छै। आब एकटा कनिया पर कहै छियै, कनिया पर पहिल पहिल बियाहके बाद दुरागमन होइ छै श्रीमान। दुरागमन होइ छलै, हमर कनिया बड़ कनै छलखिन। कनिते छै सब महिला, दुरागमन कऽ के एलखिन, कनै छलखिन। हम बगलमे ठाढ़ छलियै, हमर ससुरो एक बगलमे ठाढ़ छलखिन। ओतबी कालमे हमर सार एलै, हमर ससुरके कहै छै, बाबू बाबू तो दाइ तऽ बड्ड कनै छै, ओझा तऽ कनबे नहि करै छै। कहै छै, बौआ, दाइ गाड़िए भरि आ ओझा तऽ जिंदगी भरि कनतै। एतबी नहि रुकलै श्रीमान, दुरागमन भऽ कऽ कनियाँके लऽ कऽ गाम गेलियै। 6 महीनाके बाद विदागरी होइ छै ने यौ। विदागरी भेलै कनियाँके तऽ हमरो बुलाहट भेलै सासुर। आइ काल्हिमे फोन काल भऽ गेलै, सबके बुझल अइ। हम हमर जे साउस छथिन, विदागरीसँ पहिले अपन बेटीके फोन केलखिन, कहलखिन, दाइ दाइ, ओझाके की नीक लगै छै? तऽ ओ कहलखिन, गै, हम किया नहि गेलियै? हम तऽ एहिबेर खेनाइ तेनाइ नहि बनेलियै, हमर सौसे दियादनी बनेलकै, लेकिन एक दिन हम घोघ तरसँ देखलियै, साग खाइ छलखिन सबसँ पहिले। श्रीमान, हम आगाँ बढ़ैसँ पहिले कहि दी, हम ठीके खाना खाइसँ पहिले साग खाइ लै छलियै पहिले, किया तऽ हमरा साग नीक नहि लागै छै, तैँ ओकरा निपटा दै छलियै कि जे साग खाइ लै छी, ओकर बाद दोसर चीज खायब। ओ हमर सासुके कहि देलकै। हम बिदागरी भऽ कऽ कनियाँके लऽ कऽ एलहुँ। ओहि दिन जे खेनाइ भेटल तऽ श्रीमान बहुत अचार सचार छलै, सङ्गमे एकटा सागके कटोरी सेहो छलै। हमहूँ कहलियै, ओह, पहिले सागे खा लै छी। जे कहलहुँ, ओहो दिन हम पहिले सागे खेलियै। कनियाँके साउसके हमरा विश्वास भऽ गेलै, ओ ओझाके ठीके साग बड्ड नीक लगै छै। श्रीमान, दोसर दिन जे 5 6 गो 7 गो बाटीमे 4 गो सागे रहै। हम कहलियै, हे भगवान, की भऽ गेलै? तैयो ओहि दिन हम फेर चारू खेलहुँ। तकर बाद तेसर दिन श्रीमान जुलुम भऽ गेल। थारीमे आबि गेल साग, बाटीमे आबि गेल भात। ओहि दिन हमरा बर्दाश्त नहि भेल। हम कहलियनि साउसके, हे सासू माताजी, एते साग कतऽसँ अनै छथिन? तऽ ए हो जा, हिनके लेल तऽ बाड़ीमे उपजेने छियै। कहलियै, अनेरे ने अहाँ हमरा एते मेहनत केलहुँ, गर्दनमे डोरी बान्हि दैतहुँ आ बाड़िएमे ने खुटेस दैतहुँ जे हम चढ़ि लैतियै। श्रीमान, सासुर इएह होइ छै। एतहुओ नहि निकलै। 2 साल पहिले बेटाके उपनयन छल, बुझलियै? उपनयन छल तऽ सब कहै छै, नानीके मुँह देखबै लए जयबाक छै। एलियै लऽ कऽ बेटाके नानीके मुँह देखबै लए, 2 दिन बाद अयबाक रहै। श्रीमान, ओहि दिन हमर साउस जाहि दिन अबै छलियै, एगो 20 टकी लऽ कऽ जनउ सुपारी लऽ कऽ दै लेलखिन। कोन दरिद्र रहि ढुकि गेलै? बियाह भेलै तऽ 500 देलक, दुरागमनो तक 250 देलक, आइ 20 रुपैआ दैया। हम कहलियै, रहऽ ने तथुन, ओ कहलकै, लऽ ने लिअ। हम कहलियै, रहऽ ने तथुन, ओ कहलकै, लऽ ने लिअ। एतबी कालमे श्रीमान हमर छोटकी साइड एलै निकलि कऽ, कहै छै, लऽ ने लिअ यौ, अहाँके रसगुल्ला लऽ कऽ आयल रहियै, हम तऽ केरे लऽ कऽ आयल रहियै। धन्यवाद। नीक लागल तऽ थपड़ी बजा देबै। बहुत बहुत।